पिहानी फ्रॉम सोशल मीडिया के एपिसोड में अपने सबके स्वागत है। एहि सीरीज में हम सब विभिन्न सोशल मीडिया पर आयल कोनो रचना अपने सभक सोझाँ रखै छी। औझका ई एपिसोड में प्रस्तुत अछि अजीत आजादक दूटा कविता देशराग के नाम से। देशराग एक। लुद्द द बैस गेल अछि शेर बाजार में ठाढ़ करिया साँढ़। हरदा बजबा से पहिने अंतिम बेर कछमछा रहल अछि रिजर्व बैंक। एलआईसीक ढेका खोजि रहल अछि बेर बेर, बन्हने नहि बन्हा रहल अछि एसबीआईक फाँड़। बजट सत्रक थोपड़ीसँ गनगना रहल अछि आकाश। संसदमे बजैत सितारसँ बेसी एखन किछु नहि अछि विपक्षक रुदन। हिन्दू राष्ट्रक स्वप्न लेने बाबा बागेश्वर नाथक चमत्कारक भरसबे बैसल जनता लग ने भूख अछि आ ने बेरोजगारी। चैनल पर यूक्रेन अछि, पाकिस्तान अछि, अंबानीक मुँहमे गिलौरी खिल्ली पान अछि। देशराग 2। पद्म विभूषण प्राप्त पिताक समाधि पर मूड़ी गोतने छथि पुत्र। अर्जल संपत्ति पर चकरी मारि कऽ बैसल नेत्री। ईडीक डरे ओढ़ि लेने छथि पीठ। पलटी नहि मारबाक सप्पतक कोन माइन, जखन कि एहू बेरक बजट पर समधनिये कऽ देलनि अछि बयान। सिंगापुरसँ अबैत जँ कोनो संदेश तऽ भाँजल जा सकैत छल तरुआरि। मुदा मुदा एखन 12 अछि बाजल, 24 अछि शेष। भारत जोड़ो यात्रासँ जँ पजरि सकैत आगि तऽ चुप्पी तोड़त बंगाल, महाराष्ट्र, केरल। मुदा एखन तऽ सब लगैत अछि फेरल। सब लग बहन्ना, बिया भेल मरहन्ना। जनकपुरसँ आयल शालिग्रामसँ बनाओल जा रहल छथि श्रीराम। एक अडानी मात्रसँ सगर देश त्राहिमाम।